जहन बिहारमे नशाबन्दी दिवस आइ छै आओर जहन बिहारमे नशा छै नहि, दारूबन्दी चलै छै, तऽ ई कतऽसँ? किछु विचार करियौ श्रीमान। ई फुटपाथ पर ई जहन कल कोनो कर्मक नहि छै, तऽ ई कल किएक छै फुट? अखन हमर मौजूदगी मधुबनीके जे एम पी डी एल महिला कॉलेज रोड लग अछि आओर एखन हम बात करब जे मधुबनीके स्थिति परिस्थितिके बात, जतऽ प्रशासन आओर जतऽ दिन प्रतिदिन एकेटा स्वच्छताके बात चलि रहल छै, वएह स्वच्छता पर किछु विचार करब हम। एखन बता दी, एखन हम महिला कॉलेज गेटके ठीक सामने छी आओर एखन हमरा सामने देख रहल छियै स्वच्छताके बहुत बड़ा परिणाम छी आओर स्वच्छ भारतके मिशनके ई सफल बना रहल छै। बता दी जे ई आइसँ नहि, जहिया हम एलहुँ सब दिन एतबी देखै छी महिला कॉलेजके गेटके अन्दर प्रत्येक। बता दी जे महीनामे कमसँ कम एक दूटा एग्जाम अवश्य होइत रहै छै आओर एग्जामके साथ साथ महिला कॉलेजके प्रशासनिक व्यवस्थासँ इएह चीज हम जानऽ चाहबनि जे आखिर जहियासँ हम देख रहल छी आओर एखन धरि ई नालापर एखन तक ऊपरसँ कोनो पटरा नहि लगलै आओर एकर साफ सफाइ किछु नहि भऽ रहल छै। आओर हम सबसँ बड़ा चीज अहाँके देखाउ, हम जे रुकलहुँ हँ, जहन बिहारमे नशाबन्दी दिवस आइ छै आओर जहन बिहारमे नशा छै नहि, दारूबन्दी चलै छै, तऽ ई कतऽसँ आबि रहल छै बिहारमे? आओर एहिपर लिखल छै for sale in Punjab only. एहिपर लिखल छै for sale in Punjab only. Punjabi शराबके बोतल देख रहल छी आओर ई महिला कॉलेजके ठीक सामने ई कचरा कुण्डीमे देख रहल छी। आओर विशेष बात छै तऽ हम अहाँके एकटा चीज आओर देखा रहल छी जे ई सड़क छै। ई सड़क पर प्रत्येक दिन अहाँके सुबहसँ लऽ कऽ शाम तक जहन देखबै तहन भीड़ जाम रहिते छै आओर खास कऽ के शामके समय 4 बजेके बाद निश्चित रूपसँ एग्जामके समयमे एतऽ गाड़ी पार्किंगसँ लऽ कऽ हर तरहके समस्या निश्चित रूपसँ होइ छै। अगर एहि नालाके ऊपर पटरा दऽ कऽ अगर एतऽ पार्किंगके सुविधा कऽ देल जाय तऽ की विचार रहतै? एकर पार्किंग सुविधा नहि भऽ सकै छै। किया? कियाकि प्रशासनके आओर कॉलेजके प्रशासनिक व्यवस्थाके कोनो एहिपर फिक्र छैने नहि। सङ्गे सङ्गे सर देख सकै छियै, महिला कॉलेजके जते बगलमे जतेक नाली छै, एहि नालीके दुनू साइडके नालीके पानि उमड़ल छै। ई पानि कतऽ जा रहल छै? आओर मधुबनीमे डेंगू किएक नहि फैलतै? मधुबनीमे बीमारी किएक नहि फैलतै? ई नालीके पानि अगर देखबै तऽ ई नालीके पानि कतौ ने कतौ बीमारीके बहुत बड़ा परिणाम छै। आओर एकटा चीज हम आओर अहाँ सबके देखाबऽ चाहब। ई सड़क छै। ई सड़कके दुनू तरफ अगर देखबै तऽ सड़कके दुनू तरफ किछु ने किछु रास्ता पार्किंगके लेल आओर फुटपाथके लेल छोड़ल जाइ छै। फुटपाथके रास्तामे ई कल लागल छै। इहो चीज अहाँ सब देख रहल छियै, विचारके योग्य बात छै। एतऽ दिन प्रतिदिन सब गुजरै छथिन, लेकिन किछु विचार करियौ श्रीमान। ई फुटपाथ पर ई जहन कल कोनो कर्मक नहि छै, तऽ ई कल किएक छै? फुटपाथ पर से हटि जेबाक चाही। साफ सफाइ पर कनि विचार करियौ। हम मधुबनी जिला प्रशासनसँ आओर महिला कॉलेजके प्रशासनिक व्यवस्थासँ आओर छात्र संघके सब नेताजीसँ हम आग्रह करब जे कमसँ कम महिला कॉलेजके सुन्दर व्यवस्थाके बनेबाक एकदम विचार करियौ आओर जाहिसँ आबैवला समयमे दिन प्रतिदिन एतऽ परीक्षा होइत रहै छै, विद्यार्थीसँ लऽ कऽ हर तरहके राही बटोहीके कोनो तरहके दिक्कत असुविधा नहि होइ। धन्यवाद। हम शक्ति ठाकुर, एटीएम न्यूज अपने सब देख रहल छी। एहि वीडियोके अधिकाधिक शेयर करू। मधुबनीके स्वच्छ सुन्दर बनेबाक छै। मिथिलाके स्वच्छ सुन्दरके संकल्पसँ हम अपने सबके बीच ठाढ़ छी। जय हिन्द।